नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना। समाचार शुरू करी स्वास्थ्य मंत्रालय मुख्य प्रसंग सँ। नेपाल में शुक्र दिन थप 274 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल अछि। देश भरि कयल गेल 7691 टा पीसीआर परीक्षण के क्रम में 269 आ 1325 टा एंटीजन परीक्षण के क्रम में 5 गोटे में कोरोना के संक्रमण पुष्टि भेल स्वास्थ्य मंत्रालय जानकारी देने अछि। एहि संगे नेपाल में कोरोना संक्रमित के संख्या 9,21,347 पहुँचल अछि। बीतल 24 घंटा में कोरोना के कारण थप 3 गोटे के मृत्यु भेल अछि। अखन धरि नेपाल में 11,570 गोटे के कोरोना संक्रमण के कारण मृत्यु भ चुकल अछि। अहिना बीतल 24 घंटा में थप 270 गोटे कोरोना संक्रमित निक होइत अखन धरि नेपाल में 8,08,353 गोटे संक्रमित निक छनि। अखन नेपाल में 5,522 सक्रिय संक्रमित आइसोलेशन में 98 गोटे क्वारेंटाइन में रहल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय जानकारी देलक अछि। नेकपा एमाले प्रदेश 2 अध्यक्ष के जिम्मेवारी राम अवतार पेने छनि। यादव सिराहा के सुखीपुर नगरपालिका के मेयर रहल छनि त एमाले केंद्रीय कमेटी के निर्णय अनुसार प्रदेश अध्यक्ष में यादव जिम्मेवारी पेलथि। जिला के राजनीति में सक्रिय यादव प्रदेश अध्यक्ष बनलाक बाद आ प्रदेश के राजनीति करब बुझऽ में आयल अछि। प्रदेश के उपाध्यक्ष में रेवती पंत सरलाही, सचिव में डॉक्टर कृष्ण पौडेल 12 से निर्वाचित भेल छनि। प्रदेश उपसचिव में फरमूद नदाफ धनुषा आ आरती भंडारी रौतहट से चयन भेल छथि। प्रदेश सरकार माथात रहल एकमात्र प्रादेशिक अस्पताल जनकपुर के मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के यह महीना में हस्तांतरण के तैयारी कयल गेल अछि। प्रदेश सरकार के अधीन रहलो पर संघीय सरकार करीब 25% बजट मात्रे उपलब्ध करबैत आयल प्रादेशिक अस्पताल के मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान में हस्तांतरण कर उक्त बजट कटौती कयल जायत। संघीय सरकार कानूनी रूप में नहीं चिन्हे मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान के स्वायत्त संस्था के रूप में प्रदेश सरकार स्थापना केने अछि। अखन एक गोटे उपकुलपति डॉक्टर राम केवल शाह संचालन कर रहल ई प्रतिष्ठान में प्रादेशिक अस्पताल के समावेशी करैत के लेल सामाजिक विकास मंत्रालय के हतार रहल अछि। प्रतिष्ठान मुजेलिया में संचालन केने कोविड-19 अस्पताल में डॉक्टर शाह आ सामाजिक विकास मंत्रालय अपन इच्छा से चिकित्सक आ कर्मचारी भर्ना केने छथि। उपकुलपति डॉक्टर शाह के अनुसार कोविड अस्पताल में 30 गोटे कर्मचारी आ दर्जन जतेक चिकित्सा कर्मी सब रहल छनि। प्रादेशिक अस्पताल में कोविड-19 के रोगी सबके चाप बढ़लो पर प्रतिष्ठान के कर्मचारी आ चिकित्सा कर्मी सब हाजिर करैत तलब लैत छनि। भर्ना में उपकुलपति आ मंत्रालय के खुश केने कर्मचारी सबके ड्यूटी करही टा पड़त एहन कोनो बाध्यता नहीं रहल बताओल जाइत अछि। प्रादेशिक अस्थायी राजधानी के जनकपुर धाम में रहल प्रादेशिक अस्पताल के अस्तित्व समाप्त कर जिला अस्पताल सबके प्रादेशिक अस्पताल के रूप में स्तोत्री करबाक निर्णय कयल गेल अछि। बृहस्पति दिन बैसल मंत्रिपरिषद के बैसार से यह निर्णय कयल गेलो पर बजट में एहि के कोनो उल्लेख नहीं रहल अछि। प्रादेशिक अस्पताल के मापदंड समेत निर्धारण नहीं कयल गेल अछि त सरकार के प्रवक्ता समेत रहल अर्थमंत्री शैलेन्द्र शाह जिला अस्पताल सबके स्तोत्री कर सरकार निर्णय केने जानकारी करौने छनि। प्रदेश नंबर 2 के खोप भंडारण गृह स्थापना भेल अछि। एहिसँ पहिने प्रदेश 2 में खोप भंडार गृह के अभाव देखल गेल छल। नेपाल सरकार के आर्थिक लगानी तथा कोवैक्स सुविधा मार्फत यूनिसेफ मेसिनरी सहयोग में जनकपुर धाम में खोप भंडारण गृह के स्थापना कयल गेल अछि। पहिल चरण में खोप भंडारण कर 2 यूनिट के निर्माण भेल प्रदेश स्वास्थ्य आपूर्ति केंद्र के प्रमुख डॉक्टर प्रमोद यादव जानकारी देलनि। 40,000 लीटर क्षमता के 2 यूनिट के निर्माण कयल गेल अछि त जाय के लाखों डोज खोप भंडारण कर राखल जायत यादव जानकारी देने छनि। प्रदेश नंबर 2 में खोप भंडारण के अभाव भेलो पर प्रदेश 1 के विराटनगर तथा बागमती प्रदेश के हेठौड़ा से खोप मंगाब समस्या रहल छल। अखन नवनिर्मित प्रदेश खोप भंडारण गृह में कोरोना विरुद्ध के मोडर्ना खोप के 4,47,000 डोज भंडारण क कर राखल गेल अछि। खोप भंडारण गृह निर्माण भेलाक बाद पालिका के वडा धरि संचालन होब नियमित खोप कार्यक्रम के बड़का मदद होब यादव विश्वास व्यक्त केलथि। दुर्घटना में एके परिवार के 3 गोटे के मृत्यु भेलाक बाद सप्तरी के बलान बेहुली गांवपालिका वडा नंबर 2 दिघिया गांव के बासिंदा शोक में डूबल छनि। बृहस्पति दिन साँझ में मोटरसाइकिल में सवार ओ सबके सिरहा के लहान में टिपर से टक्कर देल गेल छल। मृत्यु भेल में 65 वर्षक मोतीलाल यादव, हुनकर भतीजा 30 वर्षक राम कुमार यादव आ 7 वर्षक नाति अभिषेक यादव रहल छनि। ई तीनू गोटे संगे 4 गोटे प्रदेश 2 0 1 0 0 2 पर 36 26 82 नंबर के मोटरसाइकिल में सवार भऽ कऽ घर दिस जा रहल क्रम में सिरहा के लहान 3 स्थित लहान खाड़ी सड़क खंड में उत्तर से दक्षिण दिस जा रहल 101 क 262 नंबर के टिपर से टक्कर देने इलाका प्रहरी कार्यालय लहान के प्रमुख डीएसपी डॉक्टर तपन दाहाल जानकारी देने छनि। हुनकर अनुसार 3 गोटे के मृत्यु भेल आ 1 गोटे बच्चा घायल भेल छनि। एके परिवार के 3 गोटे के मृत्यु भेलाक बाद गांव शोक में डूबल वडा अध्यक्ष वीरेंद्र गोइत जानकारी देलनि। मृतक के 3 गोटे के लाश पोस्टमार्टम के लेल लहान में राखल गेल आ एके बेर 3 गोटे के दाह संस्कार होब स्थानीय सब बतौने छनि। लोकतांत्रिक समाजवादी पार्टी नेपालक नेता शरद सिंह भण्डारी मधेसी नागरिक अखनो अधिकार सम्पन्न नहि भेलासँ राजनीतिक संघर्ष जारी राख आवश्यकता रहल जिकिर केलनि। महोत्तरी जिला के निर्वाचन क्षेत्र नंबर 4 कबिलास में लोसपा नेपाल पार्टी कार्यालय के बृहस्पति दिन उद्घाटन करैत ओ कहलनि, मधेसी सब संग बेईमानी भेल अछि, जाहि के लेल एक बेर फेरू मधेसी जनता सबके संघर्ष करटा पड़त। ओ मधेसी जनता के हक अधिकार के लड़ाई एखनो बाकी रहल मधेसी, आदिवासी, दलित आ जनजाति सबक अधिकार सम्पन्न नहि भेलासँ विभेद विरुद्ध आंदोलन जारी राख उल्लेख केलनि। मधेश से बेर बेर जीत कऽ सरकार में पहुंचल विभिन्न पार्टी सब जनता के विश्वास हटा चुकल हुनकर कहब अछि। आंदोलन के भावना आ पीड़ित वर्ग के सम्मानक लेल संघर्ष कर लोसपा प्रतिबद्ध रहल बतौलनि। कार्यक्रम में महोत्तरी निर्वाचन क्षेत्र नंबर 2 के प्रदेश सभा सदस्य जेलुन राय, लोसपा जिला अध्यक्ष राम बाबू शाह, विद्यार्थी नेता ज्ञानेन्द्र झा ज्ञानू, लोसपा नेपालक नेता शंकर यादव, नरेश यादव, राम स्नेही यादव लगायतक दर्जनों व्यक्ति सबके सहभागिता देखल गेल छल। नेकपा माओवादी केंद्र के गुट विवाद प्रदेश 2 के नीचा कमिटी समेत सेहो देखल गेल अछि। प्रदेश 2 में नगर अधिवेशन के क्रम में गुट उपगुट बीच विवाद भेलासँ प्रदेश प्रतिनिधि चयन अन्योल में पड़ल अछि। माओवादी अगहन 25 गते प्रथम प्रदेश सम्मेलन के उद्घाटन करैत पुस 3 गते में सर्लाही के लालबंदी में बंद कर तैयारी केलो पर विवाद के कारण प्रदेश प्रतिनिधि के एखनो टुंगो लागल नहीं सकल अछि। प्रदेश 2 के 8 जिला में पार्टी सदस्यता नवीकरण, स्थानीय तह के अधिवेशन में असंतुष्टि, नगर नेतृत्व में महिला, मधेसी आ दलित समुदाय के सहभागिता के लऽ कऽ विवाद उठल अछि। प्रदेश के नया नेतृत्व चयन कर प्रदेश प्रतिनिधि के संख्या आ नामावली तैयार होब नहीं सकल अछि त नगर अधिवेशन होब नहीं सकल आ प्रतिनिधि चयन के विवाद समाधान कर प्रदेश कमिटी सप्तरी के रूपनी में असंतुष्टि पक्ष के राय क बृहस्पति दिन छलफल कयल गेल छल। विवाद मिलाबक केंद्रीय आ प्रदेश स्तर से पहल भ रहल माओवादी के नेता सब जानकारी देने छनि। सप्तरी के 15 सहित प्रदेश के 30 स्थानीय तह से माओवादी के प्रदेश प्रतिनिधि चयन होब नहीं सकल। तहिना प्रदेश अधिवेशन के लेल शुक्र दिन साँझ धरि 8टा जिला से प्रदेश प्रतिनिधि के तथ्यांक मांग केने माओवादी प्रदेश 2 के इंचार्ज प्रहलाद बुढ़ाथोकी जानकारी देने छनि। नेकपा माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड क्रिकेट खिलाड़ी ऊपर कयल गेल कार्यवाही संबंध में प्रधानमंत्री शेर बहादुर देउवा के ध्यान आकर्षण करौने छनि। शुक्र दिन भिनसर प्रधानमंत्री देउवा के बालवाटार में भेंट कर प्रचण्ड क्रिकेट खिलाड़ी के केने कार्यवाही संबंध में ध्यान आकर्षण करने प्रचण्ड के स्वकीय सचिव रमेश मल्ल जानकारी देलनि। प्रधानमंत्री संघ के भेंट में अध्यक्ष प्रचण्ड क्रिकेट खेल मार्फत नेपाल के विश्व के आगा चिन्हाव योगदान केने खिलाड़ी सबके प्रोत्साहित होब ढंग से कार्यवाही केनाइ गलत भेल जिक्र करैत ध्यान आकर्षण कराओल गेल मल्ल जानकारी देने छनि। प्रचण्ड के सचिवालय के अनुसार जवाब में प्रधानमंत्री देउवा ई कार्यवाही संबंध में अपने बुझब जानकारी देलनि। बीतल अगहन 29 गते नेपाल क्रिकेट संघ क्यान राष्ट्रीय क्रिकेट टीमक कप्तान ज्ञानेन्द्र मल्ल आ उप कप्तान वीरेंद्र सिंह एरी सहित 4 गोटे क्रिकेटर ऊपर कार्यवाही केने अछि। यूरोपीय संघ ईयू के स्वास्थ्य निकाय सन 2022 के शुरू धरि में स्वास्थ्य संकट काल आवत चेतावनी देलक अछि। ईयू कोरोना वायरस के नया वेरिएंट ओमिक्रॉनक कारण स्वास्थ्य संकट आवत चेतावनी देलक अछि। ई वेरिएंट के कारण यूरोप में अस्पताल भरना आ मृत्यु के संख्या बढ़ सक अनुमान कयल गेल अछि। यूरोपियन सेंटर फॉर डिजीज प्रिभेंस एंड कंट्रोल भौतिक दूरी, मास्क आ बूस्टर खोप कार्यक्रम में जोड़ दैत सब सदस्य राष्ट्र सबके आग्रह केने समाचार संस्था एएफपी जानकारी देलक अछि। महामारी से पहिने देश भरि सबके अपन क्षमता बढ़ाबऽ आ आवश्यक सावधानी अपनाबऽ संगे महामारी नियंत्रण के लेल आवश्यक प्रयास शुरू करऽ एहिके लेल आरो लेट नहि करऽ यूरोपीय आयोग प्रमुख उर्जुला वोन देर ल्यान जोड़ देने छथि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। जापान के पश्चिमी क्षेत्र स्थित ओसाका शहर के 8 तले भवन में आगिलगी भेला से करीब 27 गोटे के मृत्यु भेल आशंका कयल गेल अछि। जापान के स्थानीय एनएचके ब्रॉडकास्टर अनुसार शुक्र दिन ओसाका शहर के 8 तले भवन के 4म व 5म तला में आगिलगी भेल अछि। ई क्षेत्र दोकान आ मनोरंजन स्थल के रूप में रहल समाचार में उल्लेख कयल गेल अछि। ई आगिलगी से 28 गोटे आदमी सब प्रभावित भेल छनि, जाहि मध्य 27 गोटे के धड़कन आ फेफड़ा काज नहि कऽ रहल अवस्था में भेटल अछि। एखन आगि नियंत्रण में एलो पर एहि संबंध में थप विवरण आबऽ नहि सकल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। पुनः दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित हेबेटा करब। तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।